गई भौजी छ गई सप्तरी वाली घर में रहबे घुसल की बाहर निकलबे ए अखने हो गया बौआ जल्दी कनि देखै छी कथी घर में कथी करै छला तोरा खाल कैलो तऽ हिसाब लै छै कथी भेल घर वाला वाला नहीं आते चौबीसों घंटा रहै छै घर में घुसी आयल सब दिन के बेटी कहीं का तऽ दोसर छोरा मुनसाल जाओ बतियाइ लए कहलियै चुप हमरा कनि मनि पैसा दे जाइ छै मेकअप के सामान ल अरे ढौआ फरै है आ ओ आके मेकअप के सामान किनल तू नहीं है ढौआ तो जा गे माय गे माय तऽ हम ओहने रहू यहने हमहूँ भक बेला और जी का अलग ही नहीं देखै छी हमहूँ अहाँ छौरी छियै मेकअप के सामान चाहिए अगे हम कोनो छौरी सब कम छियै ये करी के माय गे अरे मार दे बड़ल खसुआ अइयो नहि मार जे कहि दै छी सौती चोट लागि जा कहलियै पाइ तऽ जाइ छी हली हली हमरा लग नहीं है पाइ ताइ तो गे माय गे हमरा लग तऽ एना 1000 1000 से होता 1000 हाँ। हाँ, ये 1000 में तो हम कितना मेकअप के सामान किन लेबै गे सौतीन के बेटी अपना नामे दस दस हजार रुपया रहे हमरा नामे एको गो नहीं रुपया रहे भतार के फोन आबे तऽ सब बात हम कहब जो ना तो कहियो हमर में तोरे भतार है तू दस हजार रुपया के लोन ले कहले ना बियाह तो ही भाइयो से कहाँ दुनू मेकअप करते मेकअप मुगिया हो गे ये बहिना ये दैया ये नहीं छी घरे ये बहिना छियै ये केना छियै ये ठीके छी अहाँ केना छियै हम बड़ नीक छियै एगो परू मुँह वाली नहीं है हमर भौजी हाँ जमाई के एको गो रुपया नहीं देलक कथी कहलियै बहिना हाँ हजार रुपया ओना हमरा लग है हाँ जे चलू दुनू गोरा जाइ छी मेकअप के सामान लब ए तऽ हम पैसा दै छियै तऽ चलू ने दुनू कोइ कीन के आबै छियै चलू ने जेबै आ ये बहिना कथी अहाँके बॉयफ्रेंड के नाम कथी है गे माय गे गे बॉयफ्रेंड कथी कथी कहे बॉयफ्रेंड के बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड बा बहिना कहीं ये बॉयफ्रेंड हाँ हम बॉयफ्रेंड टायफ्रेंड नहीं रखै छी त यही मुगियो बन छ बॉयफ्रेंड राख सकै छै कैला राखब त मजा आयत बॉयफ्रेंड ये दैया गे कथी के माजा हमरा ओहने माजा पियैत पियैत सर्दी रहैया होय हे कथी बात भऽ रहल छै ओहने ई हमर बहिना है किनका कहीं मेकअप के सामान किने जाय मेकअप के सामान लब मेकअप किनै लए हम नहि छियै हैं एकरा संगे जेतै मेकअप किनै लए हमरा जरे जते तऽ दोकान वाला सस्ता करते यहाँ बाते हे? नहीं तू तऽ चुपे रह तोरा 1000 दिन हम समझा देलियौ हमर कनिया के अगल बगल नहीं है या बहिना गए कथी कहियो बड़ मुँह चंठ मर्दाना हो तोहर गए आइए हमर बहिना आइले आ तब अहाँ केना ओहन बात बजै छी हमरा बहिना के आगू में दिमाग करू कोन हिसाब से वो अहाँके बहिना छियै हैं ए? लड़का कहूँ लड़की के बहिना भेलै यही त मोगियाबा है लड़का त नहीं नहीं हैं? से बात अहाँ बुझै छी कि हम बुझै छी हम बुझै छी हमर बहिना है त चाल ढाल अलग छै लेकिन ई तऽ मर्द छियै ने रे ये दैया गए या। एकरो कला मिरचाई लागि गेलै आ मारब तऽ हम ओए हमरा का पटबै छियै चुप एक शब्द नहि चुप कैला चुप हे हमरा बहिन छोड़ दे चुप हमरा बहिना के कैला एना करै छै मरिए देब हम बेसी बुझलियै कैला ओना करै छै हैं दिमाग एक बार में कुछो घुसा हो कि नहीं से बात कर कैला हमरा दिमाग घुसत हमरा कैला हम दिमाग घुसाब से कहू त यहाँ जो हैं? चुपचाप निकल जाओ। कैला जतै नहीं जा! चल जा चल बहिना एगो बात पूछत हो कथी? रुकू नहीं ये केना करै छो दिमाग खराब नहीं करो ये बताओ माय गए गे देखी ना डोका जी कहीं आँख कैला एना करै ही उ ओनाहिते सब दिन छै बहिना कथी जइबै हम ओनाहिते बजुआइ बुझलियै निकल जाओ। रे निकल। निकल निक रहता तोरा गोर में टोटी बीमारी ना धले त फेर तोरा- कैला हमरा मारे छड़ा बंगा के बेटा कही के केहन भऽ गेलै घर में जाओ। टांग हमे के पीटबा कहनु हमरा कथी करबे तो हमरा मारबे कहै छियौ निकल जो। निकल हतौ निकल जो तऽ निकल जो। कैला जतै कैला जतै हैं भरि गाम में खाली बंगा ऐ, के बेटा कही के मर गेल लड़का और संग रहते से हेबे ने करे साला हरदम खाली कनिया और संगे ग्रुप बनावना के साला गाम के बच्चा खेलियो से करू लेकिन हमरा हमरा अपने करू लागल हा माने पड़तै लेकिन के कतऽ जाइ छै हैं कैला सिटी मारै छी हमरा देख के यहाँ सब जाय हैं सिटी नहि मारियौ तऽ मुँह अहाँ तऽ तऽ लगल। लगै छी चांद के बंदर वाला परी देह में भी लसर उठा तऽ लकबे धरा देबू जान देखी तऽ गई जमाइ गई देखी तऽ गुदगुदी लगै हमरा कैला एना जो वनी जो ना ये दे ये ए ताली नहीं मारबो ना जे कहि दै छी हम हमरा से बियाह करबै तोरा जरे हाँ। मुंह में नहीं है तऽ उतार हाय हाय देखी तऽ भाग रे कि नहीं भाग रे ओहने के अखने हम कोनो काका के बोलाब देतो डंगा के जे कहि दै ए सुन न कथी कहै छै बियाह करबै कैला रे सुन न ये माय गए देखी तऽ कलाई केना सारा धुआं हटि देलक हैं देखी तऽ भगल के ना भगल ई देख ना केना कर हमर रास्ता देखो या ले रे, ले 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 कि ना ले ले से मार के। नहीं रे की की मतलब पैसा भले कम में कम म म म ला चुप। म म म म म चुमा देबा लो ना चुमा जल्दी देबी, चुमा देबी चुमा दिमाग तो नहीं हो रे हैं? दिमाग नहीं है बंगा के बेटा कहे के हमरा करा जिसका बेचारा ये ये की ता नहीं ए कोइला मारे छ हमरा रो नहीं मार छ नहीं मार जाना हमरा मारला होते ने हम जाची भौजी का कभी मेकअप ना कहबे तो निक ना होता एगो टोला में एगो मगियावा लेकिन फैरे गेल है छोड़ हटा चल मूड ऑफ भऽ गेल छलै ललिता ललिता ए जा घर में नीचे कतऽ गेलै मौगी ललिता सप्तरी वाली भौजी के घर तऽ नहि चलि गेलै मौगिया यो मौगिया तखन कहै छलै बाजार जेबै ओतऽ नहि तऽ चलि गेलै देखऽ दे पहिले आ कथी के चटैया पापा हो बिछौने ये गाल फुलिया रुकू ना ये कते झटका रे से बहिना जतै ले लियै ये बहिना कितना छिया ये ठीक छी यही सबके इंतजार कर छल चलू जल्दी तो हाल वैसे जल्दी भागि गेलियै चलू जल्दी चल हमरा ये 100 रुपया वाला लिस्ट भी नहीं होया हां से हमरा किना देब तब न लगाई उधर तीनू बहिना के हो तो ये हमरा ये अलता की सनाटा कंपनी के की चमकी वाला से रात में चमकतै होतै आइ गे बहिना अहाँ ओहि दिन गेलियै तऽ कथी कथी लेलियै कहाँ ले लियै एते गो अलता ले लियै हां आ फाउंडेशन ले लियै या चल फाउंडेशन हां चल लियै के भाई गए या दा या गा तोरा हम कते बेर समझलियै लेकिन तू बात नहि बुझली या दा तू गे मोगिया तोरा एक बेर में बात समझ में कैला ना देखी तऽ केना मारै केना मार छी कनि चलि गेलै तऽ कथी भऽ गेलै आइ आइ कोनो हम असगर तऽ छली से हम तीनू बहिना छली हां हम तीनों बहिना छी ने साथे साथे बहिना, जाइ छियै बहिना। हां देखी के मार हमरा बहिना के केना मारे के तोरा हम समझबो बहिना के गोर एक बेर में तू बात नहीं बुझै छै एक बात फिर बच्चा से बच्चा से बच्चा से हे छोड़ लिया रे पटपटी में जाइबा तो पटपटी में जाइबे हे भले हमरा मारू लेकिन हमरा बहिना के नहीं मारू रजाना हमरा मारला तेने त हम घरे कह कथी तो बजली? 75 करतो घरे जाको जाइ छियै बहिना गए गए चल लगे गए माई गए देखी ता फिर बियाह के बाद कता तोरा हम कते बाजी कहलियो हमर कनिया से दूर रह हम बोलबा गेलियै या बोलबा गेलियै अपने हमरा नेगरी लगल या ला तोहर हम सबटा प्लान बुझै छियौ ने हम आई गए गर्दन टूट जाती यार चलो हम जाइ छी रानी का नाम तोरा जाइ छियौ तोरा बाप के मुंह में तक एगो बात याद राख आइ के बाद हम तोरा एरिया में देखलियो ने कतौ हमर अगल बगल में चीर देबो रे जो पहिने जो रे तोरा मुंह में जाके हगवा देबो चारि गोरा सा ऐ केना हमरा मार लगा चाची बाबूजी के कहबै हम गे भाई गे माय चल आइ के बाद ओकरा जरे जे हम देख लेली तो सीधा हम चीर देब याद राखू गे भाई गे आया काफी है काहे मारली हमर दियोर के मारबै लज्जा नहि नहीं नहि त अपन दियोर के समझा नहीं सकै छै एकर हम बेर बेर हटलिए एकर कारण से हमर मौगी के मन बढ़ि रहल छै त मौगी के समटाबै कि हमर दियोर के समटाबै हां कथी मन के तहर आय हम कोनो लऽ जाइ छियै देखी ने केहन मर्दा शंखा वाला है एकरा मन बन हमरा घरवाली के पटा ले मौगी सब अपने धस धस कर छ हमर देवर संग जाय ले का दिन हमर दोस्ती नहीं है हे चुपू हे कथी चुपू हमरा घर पर अबैया बजबैले एकरा कहियो हमरा घर पर नहि अबैले त हमको घरवाली मेल करना है तब ना हमरा घर पर नहीं एते कनिया के कहले ने आ तकर बाद हमर कनिया करते ने तऽ हम गर्दन तोड़ि देबै लेकिन ई तऽ अबैया यतने करो बुझलिए कि ना लेकिन हमर देवर के मारब ने मुंगिया मारे त कहिला हम बात कहब अहाँ सब कहिला कहबै जमाई गए गए अंगरा अंगरा के हमरा मार लगा रोड पर ये ना सुनू आइ के बाद एकर अंगना नहीं आ बजबै बुझलिए कि ना देखी ना भमरा गेल बिलाई के जानमल है बुझा और फुट्टा नहीं। हमर अंगना ने तू ये भी अने तोरा हम कुछ कहबो एते बात याद रख हाँ तो भाग ले बहू के नीचे अब कैला आबो तोरा घर तोरा अंगना में हगू नहीं बुआ जेने ककरो लैया तोरा नीक न होतौ रे गमाई के बहिना बेसी खोकरा गेल गमाई के देखो निर्लज्जिया का चिबा के हम खा देबो तोरा कह दे छौ अपन हटन डटन में रहबे नहीं करे। ए भौजी, बड़ बैठ रहल छी हमर अहाँ। देवर के कहियो। बड़ बैठ रहल छी। अहाँ बड़ संकालू छी, मन में बड़ पाप ये। भलाई हमर देवर मुगिया बा है, लेकिन की कहे जाए तो कोनो औरत के पुछियो जिसके न है देवर दूर न हेतै। नहीं दीदी। न न छोरा सब कहै छै हमरा संग रह, न मौगी सब कहै छै हमरा संग रह, तो ओकर मतलब की उ ककरो संग नहि रहौ? आँय, नहि हँसो बाजो। भऽ गेल हे। एते दिन भेलै ने हमरा बियाह कर गेला, आइ तक हमरा संग मजाको नहि केने हेतै उ। हाँ, तऽ नहि करे उ बात हम बुझि गेलियै, लेकिन ओकरो समझा दियौ जे हमरा घर नहि एतै, हम कैले ओकरा मारबै? नहि करि लेलकै तऽ अहाँ बहु खिया गेल, खिया गेल। नहीं ये दीदी मजाक नहीं करके हमर बहिना कोनो मजाक। फेर बैठते छी एके थप्पड़ में हम। बाजे न होय निर्लज्ज। चलू। चल। एकरे कारण से खाली बात सुनऽ पड़े, एकरे कारण से। करबा बियाह ओकरा से, वही मोगी आवे से करा दियो। हम कला बियाह कर, हमर त मिट्टी ना है। अहाँ बहिन के करा दे न बियाह ओइ मोगियाबा से। तोरा घर में चल चल।